अपने सबके मिथिला संस्कारपर स्वागत करै छी। एकटा बहिन छलखिन हँ कहने जे सासके कत कएटा पातपर चढ़ेबै, तऽ अपने सबके हम बता रहल छी। जेना सास पक्षके अइ, अहाँके सास मरि गेल छथि तऽ ननिया सास सेहो मरि गेल हेती, ममिया साउस सेहो मरि गेल हेती। चाहे ममिया साउस हेबे करती तऽ अपन साउस हेती नहि, पितिया साउस हेबे करत। चाहे मरिए गेल हेतनि तऽ 2 टा पातपर से सासके चढ़ायब। एकटा पातपर चाहे 2 टाके पात देबनि तऽ अजिया सासके चढ़ायब। ओहिसँ 2 टा पात देबनि तऽ परजिया सासके चढ़ायब। पहिले अपना सासके चढ़ायब, तखन अजिया सासके, तखन परजिया सासके। एतेक भऽ गेल। तकर बाद पितिया साउस सभ रहत तऽ हुनको सभके धऽ देबनि छूटल फूटलके। तकर बाद अहाँके सासके नैहरके तरफके के जीवित छै, के मरल छै, तऽ हुनको सभके एकटा पात धऽ धऽ कऽ, जेना ममिया साउसके, ननिया साउसके, अजिया ननिया साउसके, हुनको तीन पुश्तके धरायल, एम्हरो तीन पुश्त। कोना तऽ सात पुश्तके धराइ छै, तऽ हम नाम नहि याद रहल। तऽ तीन तीन पुश्त कऽ कऽ सभके धरब। सासके 2 टा पातपर धरब। कनि बेसी चूड़ा देबनि, कनि बेसी दही देबनि, कनि बेसी मिठाइ देबनि, बेसी केरा देबनि। एम्हर कनि कनि कऽ कऽ से हुनका दऽ देबनि आ तखन दू 2 टाके पात धऽ कऽ धरब। एकटा एकठापर नहि कोनो चीज चढ़ै छै। 2 टाके पात लोक उछेलक आ खण्डित पात नहि धरब, लिखल पातपर नहि धरब, सूखल पातपर नहि धरब। भोजन किनको देबनि तऽ पवित्रसँ देबनि, नहि ओना नहि देबनि जे भोजन जहिना मोन भेल तहिना दऽ देलहुँ। पवित्रसँ देबनि, दीप धूप सब अगरबत्ती सब देखा कऽ, मन वाञ्छितसँ जितवाहनके कहि कऽ जे हे जितवाहन, ई व्रत करै छी, फलदायक व्रत अइ, सबके कल्याण करू कहि कऽ आ तखन हुनका से भोजन देबनि। अपने बता देलहुँ अपने सबके जे कए टा पातपर चढ़ायब, सेहो बता देलहुँ हँ। आ जितवाहनोके 2 टा पातपर देबनि, चिलो सियारोके एक एकटा पातपर देबनि, अलग अलग देबनि। दुनू पात चिलो सियारोवला फेका जायत। ओहिपरके जे रहत तऽ खरीदलवला तऽ ओहुना सभटा फेकाइए जाइ छै, लेकिन चूड़ोवला जे रहतनि से अथीके चिलो सियारोवलाके फेकबा देबनि। तऽ अपने सबके नीक लागत तऽ चैनलके सब्सक्राइब करब, लाइक करब, कहऽके नहि बिसरब। जय मिथिला, जय माताजी।